आयो कहाँ एलो हमर बा सब बैट ह आ बॉल न हो तऽ खेलबो कतऽ से। बड़ी देर पहिले कहलियै बॉल लऽ कऽ अबै लए, अखन तक देखऽ ने कतऽ रहि गेलै छोड़ा। या या बंडाल रे सुन त हे सार नहीं ते कतऽ छली रे? कथी भेलो? हमर मम्मी नहीं आबऽ दै छलैया। ये तोहर मम्मी के तम्मी खेला ना आबे दे तोहर मम्मी। हम नुका के अइलु अइलु से हो। आ बॉल का हो? बॉल हमरा लग कहाँ है? बिना बॉले के लए तखन से बॉल के पेड़ा तकै उ छी। ओइ छेड़ा लग होतै। कोन छेड़ा लग? उ नामो बिसरि गेली, उ कनी मोटाइल हो। ए हे बुझ गेली, उ धात तेरे के। अच्छा हां हां उ अमित बा। हां अमित लह बॉल। अमित बा? हां अमित बा लह। तोरा ल रहौ। उ हमरा से मांग लेलकै। छोरा एते बदमाश है, अपन बॉल उ एनी टाइम रहे रखने देबे न करतो। अरे अमरबा कहाँ होता फेनो? अमरबो के कते खा पड़ा। या है अमितो आलै रे अमित। या आबि गेली। जल्दी आ। पता नहि गेली बॉल कखन तक। ओ चलबो खेले ले। हे तो वही दुआरे तो तोरा कहै छी छोरा रे, तो बॉल तू कैला तो अपना लथा लेलिए रे? हमर गेंद है, हम ही रखब। तो बुझली तोरे गेंद तो सब कुछ देखी, तो बैट तो बैटो तो भैया के है, तो कहूं बैट ना दे तो बगैर बॉले के खेलबी। अमरबो नहीं एलो हो। सब गोटे या। हे कतऽ छला अभी तक रे? नहीं कनी खाए लगली, भूख लागल छै। चला चला आई खरिया नाम। चला जल्दी। चला चला चल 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 आइए खेली छी। जल्दी खेलावा। आय तो रुक ना, नमरिंग हो तू पहने। नमरिंग? हाँ। सबसे पहले हम। चुप। हाँ सब दिन सर मारबू ने एक के फाइट कथी सब दिन पहले हम। अच्छा चला ना तो बात करन के पहले होती से का। हाँ रुक जरा देखिए है ना, तू सब दिन बेईमानी कर ले छी। एकदम सही सही बजिए। लई बोली के कर है? अकर। याद करे रहिया। ई बोल के कर है? अकर। याद करे रहिया। अब ई के कर है? तोहर। ए बेईमानी बेईमानी। हां तो हमने देख लिया, हमने देख लिया उसे। हां बोले कि ना? हमने देख लिया। मुंह तोड़ देबो। ई बोल के कर है? हमर। हाँ 1 number 2 number 3 number 4 number 5 number. सब दिन के हमरे लास्ट में हाँ, धर दे ना? छ। ए तो बॉलिंग हम, तो बॉलिंग हम करबी। नहीं, हम पहिले। तो बॉलिंग हम। 5 नंबर बॉलिंग करती की। ए 5 नंबर बॉलिंग चार कर। ना। ला, ला। ओ शिवा भैया बेईमानी नहीं करवा दे, काल से नहीं हमरा जोरे खेले। अच्छा तू बेईमानी करे हुआ कहे हमरा दिया। सबसे मेन बात है कि धीरे धीरे खोल, बगल में के जो मौगी है ने देखै छी केना खर खर लौंगिया मिर्चा है। उ दत वाली मुगी किने। हाँ तिल बिखनी मूंगी। खेलला दिल अच्छा अच्छा फील्ड अपन अपन फील्ड लाग रे, फील्ड लाग। ला हम फिर खाटी छियो। चला धीरे धीरे फेंकिए। अच्छा बॉलिंग करै छियो? ट्राई ट्राई। हाँ। अच्छा ले। ए अच्छा अच्छा हां ट्राई डाली से नहीं हां शिवा भैया के ट्राई छलियो? ट्राई छले, ट्राई छले। खाली बेईमानी करी छै। ट्राई छले, ट्राई छलियो, गड़बड़ भ गेल, ट्राई आउट गेल छलो। शुरू शुरू गाइस ने छोड़िया। हां शुरू। कहूं नहीं छोड़िए। सब एक्टिव रह रे। हाँ, खेल ला पहने। पर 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 पर। जल्दी जल्दी। ए, ये पाँच। चल चल। रे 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 धीरे धीरे निकाल बॉल जल्दी। रखती रे गाड़ियों पर पूरे चल चुपचाप। तिल बिखनी मूंगी देखते तो। ओए फिर आओ जल्दी आना नहीं, जल्दी आना नहीं रे अमित मां आओ आओ। हां देख दे लो आओ अपन सिनार छोड़ के भाग जाइ छी केना त ई। अच्छा रे बढ़िया से खेल, 1 रन फैलाओ। 1 रन 4 ओवर के खेल हो। हां ए अब पर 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 गुड फील्डिंग। रे रे छोरा रे ओकरा दिसन केना तू फेंक। छोरा बड़ बुड़बक बुझी छी मौगी केहन है। अब एकरा जोरे खेलबे नहीं करिया। तू जो हमरा दियो। ए आओ एक मिनट, ओतना जोर से गेला फेंकी छी तू रे। सार फुल टच बॉल कथी फेंकी छी तू रे? फुल टच बॉल दे। काटे जो है हट, हम नहीं खेलबो जो जा छी हम जो कथी बेईमानी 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 कथी बेईमानी? ओते जोर से फेंकबे तब फुल टच बॉल नहीं दिया, चोट लगती तब। चोट लगता हम तो बैट करा रखने थे। सर नहीं तो तो खेली छे केला चेक। हैं? सर बन जा देखबे तो जादे बदले ना। ए देखला शिव भैया अगर बेईमानी कर तो हम मार पीट कर जब। 2 रन फैलाओ। 2 रन एक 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 आ, एक रन अभी तो ना ना लेलकै वाह। हमर ना लेलकै रन भेल। अभी कौन रन देखी बेईमानी कर जा, हम नहीं खेलबे, हम ना खेलबे, जो खेल। केना खेलबै? हमरा के केना खेलबै? हम अपन बैट ना देबो, कथि करबी तो? केना देबही? है तो अपन बल्ला ले। छै सब दिन एक एतबे खेले, सब दिन के नाटक। सब दिन बेईमानी के लागल। देखियौ। काल्हि से एकरा खेली सात बार करूंगा। एना करते खेली नहि देबै काल्हि। सर नहीं तो हाँ हाँ। हमरे बैट ना खेले। आंदोलन देखी ना कते तक काल्हो बेईमानी करके जीत लेलकी। सर एक के झटका से मारबो ना। कहि दै छियौ ईमानदारी पूर्वक खेल। क्या बॉल भेलै? अरे लगा 3 बॉल भऽ गेलै। पर वाह भगलु केना। चौका। ए ए दाढ़ी से हमरा छले। कहीं तो सातो विद्या नाश सर, कहीं तो सातो विद्या ठेकली की ना ठेकली। तोहर सातो विद्या नाश जाय से भगल छलियै। नहीं नहीं हल्ला कथी के हल्ला कर छी अहाँ सब या? बैट बॉल के, बैट बॉल के दूरे पर खेले छी, हमर जाना खेलू के ना। हे त यहाँ के वो भन जाइ छी, हम सब अपना खरियाना में ना खेलू। त हमरा हल्ला होया, डिस्टर्ब होया त। ए, बड़ा तो डिस्टर्ब। कान रुया धलू ना हल्ला हाँ। होया तो। ए बन गेट बाबू हमर खेल, खेल खेल। खेल ए, खेल ए, खेल खेल। अपन चल चल ए मौगी साथे नहीं लाग, चल खेल क्रिकेट। हे आ हमरा घर में जे बॉल आयल ना त तब देखाब हम सबके। खेलू ना जेकरा मन में छै। गुड फील्डिंग, गुड फील्डिंग। Out. अब बॉल है नहीं कथी है? रे बा कथी के यार? कल कैच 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 आउट। अरे बॉल नहीं टकराल भुला। नहीं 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 नहीं। ओए नहीं नहीं तो माई मर जाए, तोहर माई मर जाए। तोर माई मर जाए। खाली बेईमानी जब तक बेईमानी। तोर माई मर जाए। आउट छे। तोरे माई मर जाए। ए 2 नंबर के दू छे नंबर के 2 नंबर के। हां हां चल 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 2 चल नंबर। अब खाली रह ढुके लाग। आउट छे। गोली आउट चलिए। आओ आओ ओकर खत्म अब गोली नंबर। ए ओ चल बॉलिंग तू कर आपरे। ए फील्डिंग में लगा उतर आ उतर। एकरा घेर ले, घेर ले। हां है के छोड़ा ठीक है, छोड़ ना सा ले कब तक छोड़ियो? हां ले। नहीं बहुत लागल। अल्लाह के नहीं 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 अमर सुनो। जल्दी फेंक फेंक बॉल, पहले बॉल फेंक, पहले बॉल फेंक। अरे देखल के त नहीं। अच्छा रे देखल के। तोर आबर भागल बा। नहीं भेले। अब भेलो ए के गेल भेले? ए जो फील्डिंग कर हाथ ओवर भेले। ओवर भेलिया, आउट नहीं भेलिया। ए ओवर भेलिया। यो छोड़ धीरे धीरे बेईमान भेल जाय। ईसा ताने फाइट देबे। मार सारी डेढ़ बीता के तरह सबके साल साल का इधर देखी सर एके बॉल मारबो ना। छोड़ दे धिया पुता छोड़। हे मुंह लगबै छी। ता देखबी तो एकर बैटिंग होतै कि ना त दाँते पर बॉल फेंक दे। चल चल दाँते तोड़। भैया हमरा बाप रे भेल जाय। धीरे से। फील्डिंग फील्डिंग। ऐसा जल्दी फेंकी ना। बच गेलो रे। बॉलिंग। के कथी कहल के गदैया ई मार है हाय ये मरा तू सब ये नहीं मार कि देख दम बकरी लागी मार रखले खाली कनी एक और फुटा से रनी लज्जा से घोड़ा के लेल भगा गेल छै आ देहरी पाबी से बॉल खेले ना। बदबीज रे अमर पर फुटा से लग सब भय गेल सब उमरे घुरे देख त सब मार हेराइला ले ना या ना बॉल लिहे ले खेल है बाप के जिरात में खेले पर फुटा से। ए बाबू छोरा मारल के घोड़ा सब के। अरे चुप। तो बॉलिंग तू आर करे छल ने त तू आर जब ने। देखियो बाबूजी के ओना हम सब जान के ना अथी केलिए, हमर बॉल द दू ये ना बॉल द छी मुंह फाटे छै बॉल लगा पर फुटा सब किने नेंगरा नेंगरा के चाली छै पर फुटा आ घर में खेलबे त नहीं होता अपना घर जाओ में। भैया लगे आब हम ना देबो। जा शिव भैया। बुझिए गोर लगै छी, गलती हो गेलै। आब नहीं, आब नहीं वहां जेतै बॉल। त कथि लेबे? बॉल दिया ना। या ना दै छियो आ ना दै छियो यो ना यही के मुंह फाटे छै ओकरा के पर मंडल छै। हे अहाँ बर गाड़ी पर जाके कथी केलिए? कथि के हम देख त मार हेरा गेलै। अहीं जो बकरी बात के घर में के दूध पिया का हम लई जो ना बॉल ला कथि बॉल दी। या ना बॉल दै छी हे फुटा। अहाँ कथी बोलबारे बने छियै? बॉल नहीं देबै। बाप के जिम्मेदारी है जे खेले खाना पर खाली ना पकड़ जाके कथी होया? हम घर के आती के हने ना अहाँ के अपन घेर लू ना त। नहीं भरपाई देबी। भरपाई ले के अपन घेर लू। फिर बनी हो खेला। खेल पे खेलिए। कई पे भेल 10 रुपया देखी तो मुंह फाड़ देबो हम बनखाबा। ए त बॉल दे हम जा। नहीं देबो कथि करे? देबे पड़त। नहीं देबो। अपने मने ले देबे। हम नहीं देबो। कहि दै छी ठीक न होय। कथि करे देखबै रे? कथि करे रे? हम के सबे खपरा फोड़ देब हम। आ, देखलो छोड़ त देबा। जबरदस्ती। छोड़ देबा। देखबै कथि खेले हम अपना दूरा पकड़ चाहे के कथि होया? हमरा घर के गेला ना अहाँ एक कोइ छी हम 5 कोइ छी। हां घेर के खेलना। कथि घेर के खेलना? फिर नहीं है। कथि फील्ड ना फील्ड बाबा हम अपना दूरा अहाँ के अहाँ के छत त अपन देवाल खींच ली। हां कैला हम हम खींचू। हां तू खींच नहीं जा। कथि खींचला? एते डरम बेटा होता गधा सब भगा गेला एला हां खेल। तो बेटा तो है आलतू फालतू बोलब त ठीक न कथि कले देखबै बिरे? कथि कले बिरे? तोर घर फील्ड हमर बॉल दियौ। कथि ला? रेस गरुआ बुझाइ वाला ने दे तू फरछाइए ले। कदी फरछा रे बंठावा, कदी फरछा दे बाप हो जा। हां त ठीक है त कहिया। हे हे कहि दै छी ओते हाथ न लगे। खड़ा भ के सब सुनै छी। पेटरा कनी साइड रहू। हां पेटरा कथि साइड रहू? अहाँ के एक रति मार नै हेराला तै लागे अहाँ सबके छी दशा बिगाड़ने। बकरी कथि पिट? हे बकरी कथि? रेड बुल पियायु ना बकरी के। त दही ना ढवा ला ना भरपाई भर। जाउआ दे छी कहाँ दुनिया हमर बोल देबे कि नै देबे? देखो देखो जबरदस्ती। ले ना ले ना केना दे छियो? कहि दै छी बोल। बोल देबे कि नै देबे अहाँ? नै देबो। नै देबै। 75 रुपया में बोल दे। जबरदस्ती छी मर हमरा मार दे। देखो देखो तू सब नै बचबी छे। देखी ना केना तोरा के भला आदमी के काम में तो बोल दे तू। देखू त बउआ ये ई खेले वाला जगह है ये जे है देहरी पर के खेली है। ई खेले वाला जगह है। है त खेले वाला नहीं, हमें अपने खड़िए न पर खेल लिया। खेले के तो फील्ड में खेलना आइला कोनो अथी चोट लग तब। ए केना चोट लगली पहले से। देखू ना देखू ना सब मार हेरा देलक हानि नुकसान दे है। मार हरल त मार अपन साइड में केना रखने छली? तो तू सारा ना के तू खेले छ। ए त हम अपने खड़िए न पर खेली ओकरा। एकरे खड़िए ना है त ककरो हानि नुकसान करता। खेले के ठाव नहीं त हमर जगह हम कुछो करब। से के लाओ देव खेला के जा। बॉल दादू कहि दै छी। नहीं देबो कथि करबे? ए दिया पर बॉल। फील्ड फील्ड पर जाके तू खेलबा। आ देखो ना फील्ड पर जाके खेलबी त पहले हमर बोले गाड़ी पर ही कैला बाप। द दे बॉल गलती स्वीकार करे का से आप नहीं खेलबे हम कह। अरे उल्टे ही कुछ हमरा से गलती स्वीकार करे। तोरा गलती सके ना। हां त ठीक है गलती कर ले बॉल दो। हां हां ओना नहीं सुनी छी हम बुझली कि ना ओना क्यों भी कहले है ओते बाप जेठ नहीं बनवा हमरा ला। देखो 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 गाड़ी के रखो। गाड़ी देबो जे गलती मांग लेबे आते तू ई टी हो तो गलती कथि केना के गलती मांगी कहली त वा गलती भगली अब नहीं ओकर नुकसान होते। द दी भौजी सब बात जाके देहरी पर खेली। हां त आप जे होती ना त अहाँ अपन बॉल नहीं देब। अबे ले आई दिन छोटा सा पहले ना सुधारता है। चल रे जा। चल चल अरे ये खेल ले हमर बाकी है। चले अगले के चल ना हमर बाकी है बॉल कर चुप वो बात देख बात अब राइट साइड मारबे त आओ वो मौकी बड़ी हरामी है। हम नहीं मारबे हम हमर बाकी चल बल चल 5 नंबर में हम छे एकरा पास एकरा पास हम।